ज्वाइन। और बच्चा सब जे करैया ने से बहुत बढ़िया। भाषण हुनका सब पर अथी करियौ ना जी, करबै भैया, भैया करबै। अच्छा अच्छा, कनि स्पॉट में आनि लियौ बाबूजी सबके। अच्छा, स्पॉट में आने उसके फर्स्ट। ओ अच्छा अच्छा, प्रोग्राम में उनके मिथिला परिवार के सब एक मिनट, जखन कहथिन तखन कहथिन। म्यूट कर दिया अपना। आवाज आ रही उदय बाबू? हेलो, आस्था के पहुंच भऽ गेलै। लाइट करे के कोशिश कर रहल छथिन। अनु कने बाबूजी सबके बाजे दियो। चेतन जी, ओकरो समय एतै। अच्छा अच्छा अच्छा, ठीक छै ठीक छै, ऑलरेडी प्लान छै। ओ रेडी रहथिन एहि द्वारा हम कहलिन। ओ नहीं नहीं, प्लान छै। तो शुरू करिए कि रह दिए? नहीं नहीं, आप शुरू करू, हमरा तो संदेह होइया जे हम देखबो करब कि नहीं, लगे दोसर ठाम करऽ के छै की यही में रहते। हम एकदम रेडी छियै, फेर से नाचि सकै छियै हम। आस्था पिताजी कतऽ छथि? आस्था पिताजी, पिताजी कतऽ छथि? अरे राजीव अंकल कतऽ छथि? राजीव, आवाज नहीं आबि रहल छै की? हेलो भैया। हाँ, अरे आस्था, अकेले अकेले होली के मजा उठा रहल छी, कनी थामू, हमू जाबे छी। अरे एकदम एकदम, माय पार्टनर इन क्राइम, अहाँ के बिना हम केने लेना चल जेबै। चलू चलू, होली के मजा बढ़बै छियै। चलो, let's start the fun then, can't wait. अरे अरे, हाँ हाँ जरूर, थामू थामू, पहले पिंकी आंटी और शैलेंद्र अंकल से तो पूछ लिए, पता चलत कि हमरा लाठी लऽ के मारा लगती नहीं सब, कि हम सब पूछबे नहीं के लिए उनका से। नेकी और पूछ पूछ एकदम परमिशन छे उनका सबके तरफ से। हमरा कहलखिन कि जाओ बेटा मधुबनी के नाम रोशन करू। ई बात तो भ जाए तब शुरुआत, ठीक ना? हम अब अहाँ सबके सामने एकटा एहन व्यक्तित्व के आमंत्रित करेला चाहे छियै जे कि एमसीएससी यूके के सबसे वरीय सदस्य छथिन। हमार सब ला तो उ बाबूजी छथिन और बाकी दुनिया ले उनका लोग G D Jha, doctor G D Jha से नाम से जाने छै। बाबूजी गोर लागे छी अहाँ के, कनी अपन मधुर आवाज में हमरा सबके किछु सुना दियो, मन तरस गेल अहाँ के आवाज सुने ला। ओ म्यूट छथिन ओ बाबूजी, आप म्यूट पे छी, कनी अनम्यूट कर लियो अपना आपके। एकदम एकदम, चलू शुरू करियो। हाँ, हो रंग बरसे भींगे चुनर वाली, रंग बरसे, हो रंग बरसे भींगे चुनर वाली, रंग बरसे, हो रंग बरसे भींगे चुनर वाली, रंग बरसे, हो रंग बरसे भींगे चुनर वाली, रंग बरसे। कहि दियौ होली के आशीर्वाद। होली के सब सब लोगन के बहुत बहुत आशीर्वाद। गोर लगै छी। Thank you आस्था, बहुत बढ़िया। चलू अब और हमरा सबके कहियो सबके होली के शुभकामना और अब आगू ल जायल जाय प्रोग्राम के। सब सबके गोर लागे छै हम अपना तरफ से। बहुत नीक लागल यह शुरुआत। तो हम सब सब बच्चा सब बाबूजी के बच्चा सब चाहत रहिए और भ गेल। एकरा एकरे कहल जाय छै होली के शुरुआत। तो अब चलू ऋतिक अपन अध्यक्षा वंदना कर्ण के कनी शुभकामना लेल जाय। वंदना आंटी, अहाँ के आवाज सुने के बहुत मन भ रहल छै। कनी किछु मीठ आवाज में हमरा सबके शुभकामना दऽ दियौ। अनम्यूट करै छी अपना के। अच्छा, आवाज आबि रहल ये ने? हाँ, एकदम आबि रहल है, एकदम आबि रहल। अच्छा अच्छा, एतेक लाउड छी तऽ आवाज एबे करत। तऽ सबसे पहिने तऽ एहिठाम माने बुरा न मानो होली है, तऽ एहि दुआरे किछो मुँह से इम्हर उम्हर निकलि जायत तऽ प्लीज किछु माने माफ करब। आ जोगीरा सारा रारा उ भऽ गेल होली के। फेर सबसे पहिले कहब कि जतेक पैघ छी सब आदमी के बहुत बहुत प्रणाम और शुभकामना। ई कल्चरल कमिटी के तरफ से, हमरा तरफ से, जतेक एग्जीक्यूटिव मेंबर छथिन सबके तरफ से, आ मिथिला परिवार के तरफ से। बाबूजी जेना आस्था कहलखिन, ओ मिथिला कल्चरल सोसाइटी के स्तंभ छथिन। डॉक्टर जी डी झा सबसे ज्येष्ठ सदस्य, आ ओ सदैव एहिना हमरा सब पर प्रेम बरसाबैत रहैत, हमरा सबके आशीर्वाद दैत रहैत, तेकर कामना राखै छी आ भगवान से प्रार्थना करै छी कि हुनका सदैव स्वस्थ राखैत। अपने सब तऽ डॉक्टर बीना झा के वीडियो होली के विषय में देखने हैब। ओ बहुत नीक से होली के व्याख्या केलखिन हैं। तऽ मौका भेटत तऽ फेसबुक पेज पर लाइव छै, तऽ ओ अहाँ सब जरूर देख लेब। तऽ एहि दुआरे हम होली के हिस्ट्री में नहीं जायब, लेकिन अपना सब सब जानै छी कि पूरा दुनिया विश्व अखन कोरोना के महामारी से परेशान अछि। एक दोसरा से मिलनाइ तऽ छोड़ि, अपन प्रियजन जे कतेक परिवार के दुनिया के छोड़ि के चलि गेला, हुनका से भेंट नहीं भेल, अपन घर अपन गाम छूटि गेल। जे MCSU के हरदम मनाबैत रहे दिवाली, दशहरा, छठि आ AGM सब वर्चुअल भऽ गेल। किछो मने एक दोसरा से नहि भेंट भेलाक कारण अपन सभक ई छोट सनक प्रयास छै। स्पेशली जखन हमर सभक first president Arun Kumar Jha, doctor Arun Kumar Jha Sadev ji लिखलखिन कि AGM कहिया हैत फेस टू फेस, हमरा दिल में आयल किया ने एकटा AGM से पहिले होली मिलान कऽ दै छियै। तऽ ओहिना अनुराधा के फोन आयल रहे, जे हमर सभक ज्वाइंट सेक्रेटरी छै। एक बेर हम सब चर्चा केलिए, अनुराधा सीधे बेचारी के घर में अखन बहुत दुखमय वातावरण छै, लेकिन ओ एक सेकेंड में तैयार भऽ गेलै। आ ई देखियौ टीम, अहाँ देखबै तऽ सरप्राइज रहि जेबै। हम अखन इएह कहब कि एकटा हम मिस्टर टुल्कू के हम कनि इंग्लिश में भी बाजब, कियाकि मिथिला कल्चर सोसाइटी यूके छी, एहिमे बहुत बच्चा छथिन जे कि हिंदी के सब टर्म नहीं जाने छथिन या मैथिली के सब टर्म नहीं जाने छथिन। तऽ if we do not create inner peace, outer peace is not possible. जब हम अपने के शांत नहीं राखबै, भीतर के कोलाहल के नहीं बंद करबै, उ तब हम पूरा ई सोसाइटी के केना चला सकबै। तऽ पहिले जतेक अपना सब छी अपना भीतर के कोलाहल के शांत करे पड़त। आ होली में जे अपना सब भांति भांति के रंग या कलर्स चुनै छी, तेकर अपन एकटा महत्व छै। ई नहि छै कि पिचकारी मारि देलियै, भौजी के लगा देलियै आ साली के लगा देलियै। ई कलर के अपन एकटा महत्व छै। जेना लाल रंग, लाल रंग प्रेम और उपजाऊपन माने लव एंड फर्टिलिटी के प्रतीक छै। ताहि लेल जखन भी शादी होइ छै तऽ वुमेन लाल साड़ी पहिर के, सिंदूर लाल, चूड़ी लाल, बिंदी लाल, सब ओ सब लाल लाल, माने कि एहि दुआरे पूरा फर्टिलिटी प्रेम के प्रतीक भेल। पीला रंग विष्णु भगवान के ड्रेस जे वस्त्र पहिरे छै तऽ पीला रंग से रंगल रहै छै आ ओ हरैद के रंग होइ छै पियर। तऽ एहि दुआरे ओ हेल्थ और हैप्पीनेस जे छै तकर प्रतीक छी। आ हेल्थ माने स्वास्थ्य और हैप्पीनेस खुशी भऽ गेल। तऽ एहि दुआरे हरैद अपना सब घरोमे खाइ छी दूध में मिला के, आ यदि रंग नहि भेटैया तऽ एक दोसरा के हरैदे लगा के खेलै छी। आ नीला रंग भगवान कृष्ण, सबटा होली के गाना भगवान कृष्ण आ राधा पर बहुत बेसी बेस्ट छै, राम भगवान पर बेस्ट छै। तऽ नीला रंग जे छै ओ कृष्ण जी के रंग छै, तऽ एहि दुआरे नीला रंग अपना सब यूज करै छी। हरा रंग राम भगवान के छै, आ हरा रंग जे छै ओ अपन सबक न्यू बिगनिंग के, यानी कि जिंदगी के शुरुआत के, फसल के कटाई के, हिम्मत के प्रतीक छियै। तऽ माने भगवान राम तऽ भगवान रामे छथिन, तऽ एहि दुआरे बहुत जरूरी छै कि अपना सबके जिंदगी के शुरुआत मीन्स होली से अपना सबके हरदम नया जिंदगी लेल सोचबाक चाही। ऑरेंज नारंगी, नारंगी रंग ओते कॉमन नहि छै, लेकिन ई सूर्य देवता के रंग अछि और ई एक नया दिन के, सूर्योदय के साथ नया दिन के शुरुआत होइ छै। तऽ ई होली के साथ अपन सबक नया दिन के शुरुआत होइए, तऽ एहि दुआरे ऑरेंज कलर के महत्व छै। ऑरेंज कलर माने कि पूरा होली के रंगारंग सब जे अपना सब यूज करै छी, चाहे पिचकारी से चाहे गुलाल से, ओ अपना सबके बड़का संदेश दैए रंग के साथ, उमंग के साथ, new beginning and forgiveness and togetherness. Coming together is a beginning, माने शुरुआत अछि। कीपिंग टुगेदर is progress, माने प्रगति भऽ रहल अछि। वर्किंग टुगेदर is success, माने सफलता। तऽ अपना सब जे मिथिला कल्चरल सोसाइटी यूके से जे अपना सबके शुरुआत में केलथि, आइ अपना सब एतऽ तक पहुँचल छी। बिना शुरुआत के, बिना प्रगति के, बिना सफलता के अपना सब एतऽ तक नहि पहुँचल रहतौ। तऽ अगेन होली के भांति भांति के रंग अपना सबके फॉरगिवनेस सिखाबैए, जेकि माफ करनाइ सिखाबैए। यदि हम माफ करनाइ सीख गेलहुँ तऽ जतेक दुख, क्रोध, स्ट्रेस या डिप्रेशन अछि ओ कम भऽ जायत आ अपना सब आशावान भऽ जायब, काइंड भऽ जायब, कम्पैशनेट भऽ जायब एक दोसरा के प्रति। तऽ हम आब बेसी लेक्चर नहि देब, हम जस्ट रंग के विषय में बताबैत रही, कियाकि बीना जी के वीडियो में बहुत नीक से होली किया मनायल जाइ छै ओ रहे माने ऑलरेडी व्याख्या छै। तऽ हमर अपन यूके के मैथिल परिवार से आ विश्व के जतेक मैथिल समाज से के व्यक्ति छथिन हुनका सबसे इएह अनुरोध अछि कि होली के रंग के वर्चुअली आनंद लिअ। मिथिला कल्चरल सोसाइटी यूके के पार्टिसिपेंट सब जे आइ रंगारंग कार्यक्रम कऽ रहल छथि ओ ओकर आनंद लिअ। आ अपन बीच के जे भी गलतफहमी, शिकवा, शिकायत या दूरी अछि तेकरा दूर करू आ मिलजुल के मिथिला, मैथिल आ मैथिली के आगू बढ़ाउ। इएह हमर संदेश यऽ अहाँ सबसे। आब कार्यक्रम से शुरू से होय से पहले हम एक बेर अपना सबक बीच में आए सोनम झा ठाकुर के माँ बाबूजी के एहिठाम स्वागत करै छी। अपन सबक सौभाग्य अछि कि एजीएम में तऽ सबके चीफ गेस्ट सब आबिते छै, लेकिन एहिठाम आइ होली में भी अपन मिथिला परिवार के एकटा माता पिताजी एहिठाम मौजूद छथि अपना सबके बीच में। तो हुनका से हम रिक्वेस्ट करबै, तऽ माने कुणाल जी के ओ सास ससुर भेलखिन आ सोनम झा ठाकुर जी के माँ बाबूजी भेलखिन। हुनकर नाम छियै श्री पवन कुमार झा और मिसेज माता जी के नाम छियै मिसेज अर्चना झा। हमहूँ मिथिला कल्चरल सोसाइटी यूके से जुड़ल छी आ ई दुनू बहुत नीक से माने जुड़ल छथि मिथिला कल्चरल सोसाइटी से आ बहुत योगदान छै हिनकर। हिनकर बेसी परिचय हम नहि देब कियाकि हम हुनके सबसे कहबै जखन कल्चरल प्रोग्राम खत्म भऽ जाइए तो हुनके सबके कहबै कि अपन इंट्रोडक्शन देता आ कनी के ई प्रोग्राम केहन लागल यूके में से हम रिक्वेस्ट करबै कि अपन एक्सपीरियंस बतेता। धन्यवाद। आस्था अहाँ पर आप हुआ। Thank you Mamta aunty, बहुत बहुत शुभकामना अहूँ के। और हाँ जरूर अहाँ के आपका आदेश सर आंखों पर। अच्छा आस्था, हाँ ऋतिक, क्यूट चीज दिखावा दियो पहिने। क्यूट हमरा तो भेल कि हमरा से और अहाँ से बेसी कोई क्यूट भइए नहीं सके छे, लेकिन तैयो अगर अहाँ के पास हमरा सबसे बेसी कोई क्यूट चीज छै तो किया नहीं देखल जाए, ये क्यूट के डेफिनेशन कनी रीडिफाइन भ जाए, ठीक ना? देखे छियै, चल देखाबै छी। अरे भाई यहाँ सब म्यूजिक क्या नहीं में दिलिए, ओह the best Holi है। अच्छा प्रोग्राम कंटिन्यूज, छोट मोट नहीं छै, छोट नहीं कोलू कोलू क्या बहुत बोला था ना, एकदम एकदम वेल डन, वाह वेल डन। सही में हमरा सबसे क्यूट कोई भ सके छै तो वो मिष्टी छै, no doubt. And what do you say, should we call her? Absolutely. अब तो बस अहाँ आनंद लियो इनकर क्यूट मूव्स के। ऑलराइट मिष्टी। म्यूट छे, कोनो म्यूजिक छे कि नहीं? हमरा नहीं सुनाई। क्यों ना जाए तू होरी रे रसिया, खेलने क्यों ना जाए तू होरी रे रसिया, पूछे है तो सारी भुइयां कहाँ है बदरी की दुल्हनिया। कुर्ती पे तेरी मलू गुलाल, रंग बता ब्लू या लाल, एयर में तेरे उड़ते बाल, आजा रंग दू दोनों गाल। अरे सारा रा रा कबीरा सारा रा रा, बेबी के देखे झुमके लगा दे चार ठुमके, छिछोरे नाचे जमके रे, यूपी में दिन दहाड़े, विंडो और छत पे ताड़े, हम देखे आंखें फाड़े रे। अरे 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 तुझ पे टिकी है मेरी नोटी नजरिया, तुझको बना करके, तुझको बना करके, तुझको बना करके ले जाएंगे बदरी की दुल्हनिया, तुझको बना करके ले जाएंगे बदरी की दुल्हनिया, रानी बना करके ले जाएंगे बदरी की दुल्हनिया। मुन्निया रे मुन्निया बदरी की दुल्हनिया, मुन्निया रे मुन्निया बदरी की दुल्हनिया। बेबी बड़ी भोली है, बेबी की रंग दी चोली है, अंग्रेजी में खटपिट में डमरी, बुरा न मानो होली है। रामा रामा गजब हो गया, तरसे नजरिया लड़ गई, आई जवानी जुल्म हुई गवाह किस आफत में पड़ गई। अरे सारा रा रा कबीरा सारा रा रा, ओ रामा रामा गजब हो गया, तरसे नजरिया लड़ गई, आई जवानी जुल्म हुई गवाह किस आफत में पड़ गई। हाय जोगीरा सारा रा रा। अब समझ आया, अब शुरू भेल मस्ती माहौल। कनी रंग घोरू कनी पिचकारी चलाओ। शांति आंटी यहाँ रेडी छी? मजा हाँ। बढ़ भेलै? रेडी छी हम। चलू शुरू करू। तऽ ई जे छै से जहन एगो हम होली के जे छै से बहुत ही प्रसिद्ध जे छै से गीत गाबऽ जा रहल छी, जेकि लगभग सब आदमी गेने हेथिन। जखन अहाँके जहन गोपी सबके संग राधा कृष्ण जहन खेलै छथिन होली, तऽ गोपी सब कहै छथिन कि रंग घोरू ने, रंग घोरू ने कन्हैया जी खेलब होरी, रंग घोरू ने, रंग घोरू ने कन्हैया जी खेलब होरी, रंग घोरू ने। किनका के हाथ कनक पिचकारी, किनका के हाथ बिरझोरी, रंग घोरू ने, रंग घोरू ने कन्हैया जी खेलब होरी, रंग घोरू ने। कृष्ण जी के हाथ कनक पिचकारी, राधा जी के हाथ बिरझोरी, रंग घोरू ने, रंग घोरू ने कन्हैया जी खेलब होरी, रंग घोरू ने, रंग घोरू ने कन्हैया जी खेलब होरी, रंग घोरू ने। किनका के पहिरन पियर पीताम्बर, किनका के पहिरन कुसुम सारी, रंग घोरू ने, रंग घोरू ने कन्हैया जी खेलब होरी, रंग घोरू ने। कृष्ण जी के हाथ कनक पिचकारी, कृष्ण जी के पहिरन पियर पीताम्बर, राधा जी के पहिरन कुसुम सारी, रंग घोरू ने, रंग घोरू ने कन्हैया जी खेलब होरी, रंग घोरू ने। किनका के भीजलनी पियर पीताम्बर, किनका के भीजलन कुसुम सारी, रंग घोरू ने, रंग घोरू ने कन्हैया जी खेलब होरी, रंग घोरू ने, रंग घोरू ने कन्हैया जी खेलब होरी, रंग घोरू ने। कृष्ण जी के भीजलने पियर पीताम्बर, कृष्ण जी के भीजलने पियर पीताम्बर, हो राधा जी के भीजलन कुसुम सारी, रंग घोरू ने, रंग घोरू ने कन्हैया जी खेलब होरी, रंग घोरू ने, रंग घोरू ने कन्हैया जी खेलब होरी, रंग घोरू ने, रंग घोरू ने कन्हैया जी खेलब होरी, रंग घोरू ने। वाह, बहुत नीक, बहुत नीक। हमर तऽ एहन एहन अहाँ गीत सुना देलियै कि हमरा तऽ मन करा लागल कि कन्हैया जी से कनी बांसुरी पे चल जाई आर बांसुरी के धुन सुनी, कनी कनी उ ब्रिज के माहौल भऽ जाए कि जेना कान्हा जी अपन रंग घोरैत रहथिन, खेलाइत रहथिन होरी, तऽ बांसुरी बजबेला हम ईशान के बजबै छियै। ईशान, अहाँ रेडी छियै अपन बांसुरी लऽ के? तऽ आबि जाउ, कनी हमरा सबके सुना दियौ। प्रणाम सब गोटे के, होली के बहुत शुभकामना अपने सबके। Today I'll be playing the flute and it will be me with dad right next to me. He'll obviously be playing later, but just to start things off. वाओ, मजा आ गया। बहुत बढ़िया, गजब। सही में ईशान के फ्लूट जे रहे वो हम सबके सही में ल गेल एकदम कान्हा जी के, you know, in that era हम सब ओता पहुंच गेलिए। Thank you. So happy Holi to everyone. अच्छा आस्था, एक बात हाँ? बताओ कि कुंज भवन में होली केना खेलल जाय छै? सह तो हमहूँ सोचते रहिए कि जब अब कान्हा जी के एरा में चलिए गेलिए हैं तो देख लिए कि कान्हा जी अपन कुंज भवन में केना होली खेलाय छथिन। कनी शशिकांत अंकल से पूछल जाए कि शशिकांत अंकल कनी हम सबके बताबू केना होली खेले छथिन कुंज भवन में। निश्चित, बहुत बहुत धन्यवाद। Happy Holi to everyone. हाँ, होरी कुंज भवन में खेलत है नंदलाल। होरी कुंज भवन में खेलत है नंदलाल। हाँ, खेलत है नंदलाल, खेलत है नंदलाल। होरी कुंज भवन में खेलत है नंदलाल। लाले श्याम लाल भेली राधा, लाले श्याम लाल भेली राधा, लाले सकल ब्रिजबाल, लाले सकल ब्रिजबाल। होरी कुंज भवन में खेलत है नंदलाल। होरी कुंज भवन में खेलत है नंदलाल। लाले रंग सब गोपियन भेली, लाले रंग सब गोपियन भेली, उड़त अबीर गुलाल, उड़त अबीर गुलाल। हो रे कुंज भवन में खेलत है नंदलाल। हार गेली राधा रस दंगल में, हार गेली राधा रस दंगल में, हंसी खेल तू नंदलाल, हंसी खेल तू नंदलाल। हो रे कुंज भवन में खेल तू है नंदलाल। हो रे कुंज भवन में। राधा कृष्ण जुगल जोरी छवि, राधा कृष्ण जुगल जोरी छवि, ऋतु बसंत विशाल, ऋतु बसंत विशाल। हो रे कुंज भवन में खेल तू है नंदलाल। हो रे कुंज भवन में खेल तू है नंदलाल, खेल तू है नंदलाल, खेल तू है नंदलाल। हो रे कुंज भवन में खेल तू है नंदलाल। हो रे कुंज भवन में खेल तू है नंदलाल, खेल तू है नंदलाल, खेल तू है नंदलाल। हैप्पी होली, जय मिथिला। वाह वाह, आनंद आबि गेल एकदम। ई तो आनंद समझ आबि गेल। गेलियै कि कुंज भवन में केना होली खेल खेल कर जाइ छै होली, लेकिन आस्था आप देवांश बतेथिन कि मिथिला में होली कौन से केना खेलल जाइ छै। हाँ बिल्कुल, देवांश के बजायल जाए, देखल जाए कि उनकर वो हमरा सबके की ज्ञान ज्ञान बांटथिन। हम I can't just wait and you know I just want to call him and see. Devansh. प्रणाम सब गोटे के, हम देवांश झा आइ आयल छी अहाँ सबक समक्ष होली पर एकटा रंगारंग कविता लऽ कऽ। आशा अछि अहाँ सबके नीक लागत। तऽ चलू सुनै छी। Devansh, one second. कखन छै होली? Wait. What happened? What happened? Okay. प्रणाम सब गोटे के, हम देवांश झा आइ आयल छी अहाँ सबक समक्ष होली पर एकटा रंगारंग कविता लऽ कऽ। आशा अछि अहाँ सबके नीक लागत। तऽ चलू सुनै छी। माय गे कखन छै होली, ओ रंगक त्योहार जे लगैया हमरा सबके बहुते खास। कही ना गे माय कखन छै होली। होली के तऽ अलगे उल्लास रहैया, सबतर मस्ती आ हुड़दंग रहैया। सब केओ अपन अपन रंगक पिचकारी आ पानि वाला गुब्बारा भरि कऽ ठाढ़ भेटैया। कही ना माँ कखन अपन पिचकारी आ गुब्बारा भरब हम, संगी साथी सब हल्ला आ हुड़दंग करब हम। पप्पा जे हर बेर उज्जर कुर्ता पैजामा कीन दै छथिन, ओकरा कखन पहिर कऽ घर से निकलब हम? माय गे, कही ना कखन छै अपन सबक होली? 2 दिन से जे तू मालपुआ, रबड़ी, कचौड़ी, दही बड़ा आ पिड़किया बनाबे लगै छही, कखन पकवान सब बनेनाइ शुरू करे वाला छै? कही ना माय, कखन छै होली? सबटा तीज त्योहार बहुत मन पड़ैया। हमरो अपन गाम वाला होली खेले का मन करैया। हे माँ भगवती, हमरा सबके एहि विपदा से उबारियो। हम सब फिर से मिलजुली के होली मनाबिए। अहाँ सब गोटे के होली के खूब शुभकामना। वाह वाह वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। सही में मन मोह ले लिया देवांश, बहुत बहुत नीक रहा। सच में बहुत मजा आया सुन के। Thank you. आस्था, अब अहाँ के देवांश सॉरी, अब अहाँ के ई बता, देवर भोजी के खेल बहुत फेमस छै मिथिला में, कनी ओकरो आनंद लेबे के चाही। हाँ हाँ बिल्कुल, केना लेबे के चाही अहाँ बताओ, हम सब वर्चुअली केना लऽ सकै छियै? हम एकटा भला मानुष के जानै छियै जे बहुते कहै छियै कि छै गुणवान और बहुते टैलेंटेड इंसान छथिन। तऽ अगर शैलेश अंकल अहाँ रेडी छियै अपन you know sweet voice and talents के साथ, तऽ अहाँके हम कहै छी कि हमरा सबके कनि आनंद दियौ ई देवर भौजी के केहन केहन होली होइ छै। Over to you. आवाज आबि रहल है? बिल्कुल, बहुत बढ़िया। आवाज आबि रहल है की? हाँ हाँ। सब गोटे के हमर प्रणाम, छोट सबके मधुर प्यार, सब हैप्पी होली। हम जे ई गीत सुनाबऽ जा रहल छी, ई जेना संगीत जे छै, गीत बिना, मैथिल गीत स्पेशली ढोलक आर हारमोनियम के बिना अहाँके नहि नीक लागत, तहिना जे होली छै से भौजी के बिना अधूरा छै। तऽ एकटा नवयुवक रहत तऽ ओ जे छै से दोस्त सब संगे होली खेलाइत आ पहुँचलथ घर पर वापस, तऽ दोस्त सब कहलकनि जे अगर भौजी से होली नहि खेलले तऽ तोहर होली तऽ शुद्धे नहि हेतौ। तऽ आब भौजी के मनबऽ के कोशिश कऽ रहल छथिन। सुनल जाउ, उम्मीद करै छी जे अहाँ सबके नीक लागत। आजुक दिन नहीं तोरियौ मोन के, आजुक दिन नहीं तोरियौ मोन के, चढ़ गेल हमरा भंग, सुनू ये भौजी हमरा लगाब दिया रंग, सुनू ये भौजी हमरा लगाब दिया रंग। आजुक दिन नहीं तोरियौ मोन के, चढ़ गेल हमरा भंग, सुनू ये भौजी हमरा लगाब दिया रंग। फगुआ में नहीं चलत बहाना, कर दिया मनमानी, ओ फगुआ में नहीं चलत बहाना, कर दिया मनमानी। सब दिन खेल लो भैया संग होली, सब दिन खेल लो भैया संग होली, आइ दिया हमर संग, सुनू ये भौजी हमरा लगाब दिया रंग, सुनू ये भौजी हमरा लगाब दिया रंग। देह गुलाबी पियर क देब, मारी का भर पिचकारी, ओ देह गुलाबी पियर क देब, मार का भर पिचकारी। लहंगा चुनरी सबटा रंग देब, लहंगा चुनरी सबटा रंग देब, चाल चलब बेढंग, सुनू ये भौजी हमरा लगाब दिया रंग, सुनू ये भौजी हमरा लगाब दिया रंग। आब युवक जे छै से कनि तऽ बचपना छनि हे, तऽ आब कहै धमकी दै छथिन। एक बरस पर फगुआ एलै, खेल दिया हमरा होली। एक बरस पर फगुआ एलै, खेल दिया हमरा होली। रंग लगाबा जो नहीं देबै, रंग लगाबा जो नहीं देबै, करब अहाँके तंग। सुनू ये भौजी हमरा लगाब दिया रंग। आजुक दिन नहीं तोरियौ मोन के, आजुक दिन नहीं तोरियौ मोन के, चढ़ गेल हमरा बंग। सुनू ये भौजी हमरा लगाब दिया रंग। सुनू ये भौजी हमरा लगाब दिया रंग। आब की भेल हेतै से अहाँ सब गेस करियौ। धन्यवाद। से बात अंकल, बहुत बढ़िया, बहुत सुंदर, बहुत बढ़िया। मन हमर चलि गेल वएह जगह पे, एकदम देवर भाभी के जे होली हसखोली होइ छै ओहि पे चलि गेलै हमर मन। आब ऋतिक हमर पार्टनर इन क्राइम, अहाँ बहुत बाजि लेलू, आब कनि हमरा गीत नाद सुनायल जाय। अहाँ एतेक बढ़िया सिंगर, अहाँके भाय एतेक बढ़िया मंजीरा बजबै छै, कनि हमरो सबके कनि भाय दर्शन हेबाक चाही अहाँके भाय प्रियांशु के, जे कि अरे मंजीरा नहि छै, की कहल जाइ छै प्रियांशु ओकरा, गिटार कहै छै की? हम तऽ मंजीरे जानै छियै, तऽ गीत मंजीरा छै कि नहि? चलू तऽ ओवर टू you guys. गो लागै छी सब सब गोटा के। हम हिंदी गाना परफॉर्म करै छी कियाकि मैथिली अखन कनि वीक छै, पर हम पूरा प्रैक्टिस करै छी मैथिली सीखै के। तऽ शुरू है? Hope you enjoy. Thank you. छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा, छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा, बदला ये मौसम लगे प्यारा जग सारा, छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा। मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है, मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है, अफसोस ये है कि वो हमसे कुछ उखड़ा उखड़ा रहता है, मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है। ओ बेटा जी, अरे ओ बाबूजी, किस्मत की हवा कभी नरम कभी गरम, कभी गरम गरम कभी नरम नरम, कभी गर्म नरम गर्म नरम। ओ बेटा जी, अरे ओ बाबूजी, किस्मत की हवा कभी गरम कभी नरम, कभी गरम गरम कभी नरम नरम, कभी गर्म नरम गर्म नरम। ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, तोड़ेंगे हम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे। ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे। होली के दिन सब खिल जाते हैं, रंगों में रंग मिल जाते हैं। होली के दिन सब खिल जाते हैं, रंगों में रंग मिल जाते हैं। लड़की बड़ी अनजानी है, सपना है सच है कहानी है। देखो ये लड़की बिल्कुल ना बदली, ये तो वही दीवानी है। ओ ओ ओ ओ ओ जाने जाना ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आए आ जिंदगी में आना। ओ ओ जाने जाना ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आए आ जिंदगी में आना। सोनी सोनी अखियों वाली, दिल दे जा तू हमको तू गाली। हम तेरे दीवाने हैं, हम आशिक मस्ताने हैं, हम तेरे दीवाने हैं, हम आशिक मस्ताने हैं। मधुबन में भले कान्हा किसी गोपी से मिले, मन में तो राधा के ही प्रेम के हैं फूल खिले। इसलिए राधा जले, इसलिए राधा जले, बिना सोचे समझे, इसलिए राधा जले, राधा जले, राधा जले। गोपियां आनी जानी है, राधा तो मन की रानी है, गोपियां आनी जानी है, राधा तो मन की रानी है। सांझ सखारे जमुना किनारे, राधा राधा ही कान्हा पुकारे। मैं समझा ना मैं जाना, जो भी तुमने मुझसे कहा है सेन्योरिटा, मगर फिर भी ना जाने क्यों मुझे सुन के अच्छा लगा है सेन्योरिटा। मुझसे अब नजर ना फेरो, आओ पास तुम मेरे, मुझको बाहों में तुम घेरो। समझी ना सेन्योरिटा, चाहते दो पल भी मिल पाए, दुनिया में ये भी कम है क्या, दो पल को तो आओ खो जाए। भूले हम होता गम है क्या सेन्योरिटा, सुनो सुनो सेन्योरिटा, कहते हैं हम क्या, इतना मजा क्यों आ रहा है, तूने हवा में भांग मिलाया, दुगना नशा क्यों हो रहा है, आंखों से मीठा तूने खिलाया। वो तेरी मुंबई की कुर्ती गुलाबी हो गई, ए मनचली चाल कैसा नवाबी हो गई। तो बलम पिचकारी जो तूने मुझे मारी, जो सीधी सादी छोरी शराबी हो गई। हाँ चीज पहन के जो तूने मारा ठुमका, तो लट्टू पड़ोसन की भाभी हो गई। ओ बोले रे जमाना खराबी हो गई, हाँ बोले रे जमाना खराबी हो गई। Thank you. बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, सही में बहुत नीक, बहुत नीक। हमरा त एना लागले कि जेना कि अहाँ के गलत गलत हम जॉब दऽ देलियै, अहाँ गलत जॉब ल अप्लाई कऽ देलियै। अहाँ के एंकर लने सिंगर ल अप्लाई करवा के चाहत रहा तो सिंगर के जॉब भेट जेती रहा। खैर कोई बात नहीं, नेक्स्ट टाइम हम सब सिंगर ल अप्लाई करबे, ठीक ना। अब यह माहौल के आगू राखैत हम चाहे छियै कि हमर एकटा और फेवरेट आंटी सुप्रिया आंटी कनी अहाँ रंग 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 में, अरे वाह अहाँ तऽ सही पूरा एकदम पूरा तैयार छियै, पूरा रंग रंग भऽ के एकदम। चलू तब शुरू हो जाओ, ओवर टू यू। Thank you बेटा सो मच। हम सुप्रिया मिश्रा अहाँ सबके हृदय से नमन कर रहल छी। होली के शुभ अवसर पे हम एक होली के गीत गावे जा रहे छी। आशा है कि अहाँ सबके बहुत पसंद आयत। गलती के त्रुटि के माफ करब। तो सुनल जाए। सुप्रिया कनी आगू आबि जब साउंड कनी कम छै। अभी ठीक छै? हेलो हेलो, आवाज आ रही है? इको हो रहल छै। नहीं, हल्का कम। हेलो, अभी ठीक छै? वॉल्यूम कनी बढ़ा दियौ ने। हेलो, नहीं अबैया, बहुत कम। दिलीप जी एते काल से लागल छलहुँ, हुनकर पोजीशन अहाँ फिक्स नहि केने छलियै ने। हाँ, अहाँके साउंड कनि क्लियर कर, नजदीक आउ ने माइक के। आप कोशिश करू, अभी बेहतर छै? हाँ हाँ, अहाँके आवाज तऽ बेहतर है, हुनकर सुनू ने पहिने। हाँ कहियो कहियो हमर आवाज बेहतर अबैया, बाकी तो हुनके समय हमेशा आवाज बेहतर रहै छै। अहाँ बायस कऽ रहल छियै से मुदा हम बुझि रहल छी, बुरा न मानो होली है, अखने पता लागि एक जायत। बोलऽ दिअ कनी। हँ। कंपटीशन के सीरियसली तऽ नहि लऽ लेलियै यौ? हमरा बुझि पड़ैया शैलेश जी, हमरा तऽ बुझि पड़ैया। हँ। सब गोटे लाइव छी, ध्यान राखब। ए सुप्रिया, ठीके अहाँके आवाज एखन घूमे किया? खेलो पिलो नहि? अभी अभी आ रहल छी की? हाँ, कनी आयल। हाँ हाँ। स्ट्रिंग नो आ रहल छै। सॉरी, शुरू कर रहल छी अब। करू शुरू। या देसिया ला धोतिया रंगा बिगोड़िया परदेसिया, परदेसिया ला धोतिया रंगा बिगोड़िया परदेसिया, परदेसिया ला, परदेसिया ला, परदेसिया ला, परदेसिया ला, परदेसिया, परदेसिया ला धोतिया रंगा बिगोड़िया परदेसिया, परदेसिया ला धोतिया रंगा बिगोड़िया परदेसिया। सॉरी फॉर टेक्निकल फॉल्ट। जब परदेसिया नगर बिच आयल, जब परदेसिया नगर बिच आयल, सिकिया से अंगना बाहर गोरिया हो, सिकिया से अंगना बाहर गोरिया परदेसिया, परदेसिया ला धोतिया रंगा बिगोड़िया परदेसिया, परदेसिया ला धोतिया रंगा बिगोड़िया परदेसिया। होली है, बहुत बढ़िया, वेल डन सुप्रिया। परदेसिया दुआरे बिच आयल, जब परदेसिया दुआरे बिच आयल, लाले लाले पुआ पकाबे गोरिया हो, लाले पुआ पकाबे गोरिया परदेसिया, परदेसिया ला धोतिया रंगा बेगोड़िया परदेसिया, गाबू। जब परदेसिया आंगन बिच आयल, जब परदेसिया आंगन बिच आयल, रंग अबीर उड़ाबे गोरिया हो, रंग अबीर उड़ाबे गोरिया, परदेसिया परदेसिया ला दोतिया रंगाबे गोरिया, परदेसिया परदेसिया ला धोतिया रंगाबे गोरिया, परदेसिया परदेसिया हो, परदेसिया हो, परदेसिया हो, परदेसिया हो, परदेसिया परदेसिया ला धोतिया रंगाबे गोरिया, परदेसिया परदेसिया ला धोतिया रंगाबे गोरिया, परदेसिया परदेसिया हो, परदेसिया हो, परदेसिया हो, परदेसिया हो, परदेसिया परदेसिया ला धोतिया रंगाबे गोरिया, परदेसिया परदेसिया ला धोतिया रंगाबे गोरिया, परदेसिया परदेसिया धोतिया रंगाबे गोरिया, परदेसिया। प्लीज सबके फिर से हैप्पी। परदेसिया ला पिरोकियो के लिए ऐसे नहीं बोल रही है सुप्रिया, पिरोकियो के तो गई गई थी रह। जी hello, problem, I think there is some problem. आस्था और अनु, अब अहाँ दोनों के बारी छै नाचे के। सब गोटे के देखबा के छै कि होली में गौरी कोना नाचे छै। होली है, ठीके होली बोले, हैप्पी होली बोले, वाह। आवाज आवाज कनिक। Sorry, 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 sorry. It's a 2 second technical glitch. I'm really sorry for that. That's okay, take your time. Sorry, this is totally. Thank you, everyone. Wow, बहुत अच्छा था. Well done, आस्था, रानू, मिंटी सिम्पी. मेरे को नाम बाद में पता चला, इनका नाम मिंटी सिम्पी भी है. पर बहुत अच्छा परफॉर्मेंस था. अब टेक्निकल ग्लिच, टेक्निकल ग्लिच. देवर भाभी के संग संग पाहुन के होली बड़ा फेमस तरीका से मनायल जाय छे. माला माला चाची, निवेदन है अहाँ से एकटा गीत सुना दिया. नमस्कार, सब गोटा के प्रणाम. हैप्पी होली. हम जे गीत सुनाबऽ जा रहल छी ओ रामचंद्र जी अपन चारू भाई के संग जब विवाह कऽ के चलऽ लगलखिन तऽ स्त्रीगण सब गाँव के कहलखिन जे कनी दिन पाहुन और रुकतियै, मोन नहीं भरल, कनी दिन और रुकतियै. तऽ लक्ष्मण जी कहलखिन जे आब हमरा सबके रुकला के कोन फायदा, हमर सबके जे काज छल से भऽ गेल, आब हमसब अपन अपन कनिया लऽ के विदा होइ छी, हमर सबके आब रुकला के कोनो फायदा नहि. तऽ महिला सब कहलखिन नहि, फायदा अछि, हमसब अहाँके गिनाबै छी कते फायदा. वही वएह एहि गाना में देखायल गेलैया. हंसी मजाक के गाना छै, उम्मीद अछि अपने सबके नीक लगतै. और पुरुषगण जे छथिन सुनैत तिनका सबके अपन ससुराली के टाइम याद पड़ि जेतै, मोन कनि गुदगुदा जेतै. तऽ सुनल जाउ. हे पहुना मिथिले में रहियो ना, हे पहुना मिथिले में रहियो ना, जोने सुखबा ससुरारी में, जोने सुखबा ससुरारी में, तोने सुखबा कहू ना, हे पहुना मिथिले में रहियो ना, हे पहुना मिथिले में रहियो ना. रोज सवेरे उबटन मलिका इतर से नहलायब, हाँ रोज सवेरे उबटन मलिका इतर से नहलायब, एक महीना के भीतर करिया से गोर बनायब, हाँ एक महीना के भीतर करिया से गोर बनायब, झूठ कहब ना बानी तनिको, आ झूठ कहत ना बानी तनिको, मौका एक दियो ना, हे पहुना मिथिले में रहियो ना, हे पहुना मिथिले में रहियो ना. नित नवीन मन भावन व्यंजन पर सब कंचन थारी में, नित नवीन मन भावन व्यंजन पर सब कंचन थारी में, स्वाद भूख बढ़ जाए सुनि सुनि सारी सरज के गारी, हाँ स्वाद भूख बढ़ जाए सुनि सुनि सारी सरज के गारी, बार बार हम करब चिरौरी, बार बार हम करब चिरौरी, और किछु लियो ना ए पहुना, एही मिथिले में रहियो ना। कमला बिमला दूधमती में झिझरी रोज खिलायब। कमला बिमला ओहिठाम नदी छै, नदी। कमला बिमला दूधमती में झिझरी रोज खिलायब। सावन में कजरी गा गा के झूला रोज झुलायब। हाँ, सावन में कजरी गा गा के झूला रोज झुलायब। पवन देव से करब निहोरा, पवन देव से करब निहोरा, धीरे धीरे बहुना ए पहुना, एही मिथिले में रहियो ना। ए पहुना एही मिथिले में रहियो ना। हमर निहोरा रघुनंदन से माने या ना माने हो, हमर निहोरा रघुनंदन से माने या ना मानत, पर ससुरारी के नाते परताप के अपन जाने हो, पर ससुरारी के नाते परताप के अपन जाने। या मिथिले में रही जड़ियों, हाँ, या मिथिले में रही जइयो, या संग अपने रख लियो ना ए पहुना, एही मिथिले में रहियो ना। जोने सुखवा ससुरारी में तोने सुखवा कहू ना ए पहुना, एही मिथिले में रहियो ना, मिथिले में रहियो ना। नमस्कार। सुनकर मन खुश भ गेलै। Thank you. Thank you. आप कहू आस्था, कौन गीत सुनब? आप कहाँ कहू लागैया? अहाँ रेडी छी? हां, साहब का मोन केहन लागैया हमरा पता नहीं चलै छै कि मोन केहन लागि रहल छै। पूछल जाय कि शैलेश अंकल से। शैलेश अंकल अहाँ छियै कि चलि गेलियै? कनि बताबू, बताबू हमरा सबके कि आब मोन केहन लागै छै। ठीक ना? ओवर टू you now. आवाज आबि रहल है? हेलो शैलेश जी, एकदम बढ़िया आबि रहल है। माला दीदी, बहुत नीक गीत रहे। और राम जी तो बड़ा बुधियार आदमी, बुझनीक केना रुकि जाइतथिन सासुरे में। हमर एकटा संगी छलै, ओ एना हर होली में 1 महीना लेल पहुंच जाइ छलै सासुर में। तऽ ओ तेसरा चारिम साल भेलै हॉस्टले में रहिए हमसब। तो पुछलियै रो एहि बेर किया नहि गेली? तऽ कहैया कि की कहियो, अब मानदान नहि होइया। तऽ हम पुछलियै, आब गीत के रूप में छै, अहाँ सब मजा लिअ। धन दरभंगा दोहरी अंगा, धन दरभंगा दोहरी अंगा, किया नचै छी नाचियौ नंगा, टुकुर टुकुर सब लोग तकैया, आब कहू मन केहन करैया, आब कहू मन केहन करैया। धन दरभंगा दोहरी अंगा, किया नचै छी नाचियौ नंगा, टुकुर टुकुर सब लोग तकैया, आब कहू मन केहन करैया, आब कहू मन केहन करैया। पहिल बेर जे गेलखिन ओकर अनुभव शेयर ओ करैया। पहिने पहिन ससुरारी हम गेलहुँ, दूध दही सँ खूब नहेलहुँ। पहिने पहिन ससुरारी गए हम गेलहुँ, दूध दही सँ खूब नहेलहुँ। भात भेटल बसमतिया चाउरक, खाँटी घी सँ खूब छनेलहुँ। बाजऽ लगलनि सारी सरहज, पूछ लगलनि सारी सरहज, ओझा सासुर केहन लगैया, आब कहू मन केहन करैया, आब कहू मन केहन करैया। बेचारा दोसरो साल पहुंच गेलै जल्दिए कनी। दोसर बेरक हाल ने पूछू बाजि तो हमरा शरम लगैया, दोसर बेरक हाल ने पूछू बाजि तो हमरा शरम लगैया, भात भेटल कम तो जियक चौरक तीसी तेलक झांस लगैया, मोन छल दही सेहो खैतौं, मोन छल दही सेहो खैतौं, बाजते हमरा ठोर फटैया, आब कहू मन केहन करैया, आब कहू मन केहन करैया। तेसर बेर जे छै सब बतैबते नहि छला, फेर खैर तखन कनि शेयर केलक। तेसर बेर पहुँचलहुँ जखने सुखल चूड़ा भेटल तखने, तेसर बेर पहुँचलहुँ जखने सुखल चूड़ा भेटल तखने, कहलनि सार सुनू ओझा पी गेल दूध बिलाई अखने, कहलनि सार सुनू ओझा पी गेल दूध बिलाई अखने, सुखल चूड़ा गरल पेट में, सुखल चूड़ा गरल पेट में, मीठ मीठ सन दर्द करैया, आब कहू मन केहन करैया, आब कहू मन केहन करैया, आब कहू मन केहन करैया। तैं बेसी नहि जाय, ओना ई जस्ट व्यंग छै, मिथिला में अखनो जमाय सबके बहुत मानदान होइ छै, तऽ वी आर ब्लेस्ड। तऽ और thank you बन्ना दीदी, और स्पेशल thanks टू अनुराधा जी, बहुत मेहनत केलत है, मजा आबि रहल छै सबके। हैप्पी होली वंस अगेन। ओ सब तऽ ठीक छै शैलेश जी, लेकिन एक्चुअल में कहू कि जाय चाही कि नहीं जाय चाही? एकदम जाय चाही, एकदम जाओ। चलू, अरे ओ सुखलो चूड़ा के मजा छै। ठीक है, एकदम मन सही में सुखलो चूड़ा छै त की भ गेल, हम सब सुखलो चूड़ा खाय ला पहुंच जायब एकदम सही में। बहुत बहुत नीक लागल। ऋतिक? हाँ तो एक सेकंड, कनी सब गोटे अपन कैमरा के से साउंड के म्यूट कर लियो ना। Astha, you're not pinned at the moment. भेलै की कहै छी? हाँ, हम कहि रहल छी कि सब गोटे कनी अपना आपके म्यूट कऽ लेबै तऽ जब ई टेक्निकल जे ग्लिच भऽ जाइ छै, इम्हर उम्हर के आवाज एको होइ छै, से सब नहि हैत, ठीक ना? आ ऋतिक अहाँ अपना आपके अनम्यूट कऽ लियौ, अहाँके बाजे के अखन। बड बहुत अच्छा परफॉर्मेंस छलै। और अब अहाँ आस्था आंटी नहीं, आस्था आंटी ने आस्था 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 के आंटी, आस्था आंटीओ ठीक छै, आस्था के आंटी। अब बिरज में होली कोना खेलल जाइ छै ई बतायब अहाँ जरूर। श्रवण जी कनी अहाँ अपन स्क्रीन शेयर बंद कऽ दिअ तऽ प्लीज, thank you. अहाँ के बतायत कि बिरज में होली कोना सेलिब्रेट करल जाइ छै। हाँ जरूर, चलू तब शुरू करै छी। सबके हैप्पी होली सब गोटे के। तब हम आब शुरू करै छी कि बिरज में होली केना मनायल जाइ छै से। आजू बिरज में होरी रे रसिया, आजू बिरज में होरी रे रसिया, रे रसिया बर जोड़ी रे रसिया, होरी रे रसिया बर जोड़ी। होरी रे रसिया आजू बिरज में, होरी रे रसिया आजू बिरज में, होरी रे रसिया आजू बिरज में, होरी रे रसिया आजू बिरज में। कृष्ण के हाथ कनक पिचकारी, कृष्ण के हाथ कनक पिचकारी, राधा हाथ अबीरक झोरी रे रसिया, राधा हाथ अबीरक झोरी रे रसिया आजू बिरज में, होरी रे रसिया आजू बिरज में, होरी रे रसिया आजू बिरज में, होरी रे रसिया आजू बिरज में। कौन रंग रसिया गुलाल उड़ावे, कौन रंग रसिया गुलाल उड़ावे, कौन सखी रस के तिजोरी रे रसिया, कौन सखी रस के तिजोरी रे रसिया आजू बिरज में, होरी रे रसिया आजू बिरज में, होरी रे रसिया आजू बिरज में, होरी रे रसिया आजू बिरज में। श्याम रंग रसिया गुलाल उड़ावती, श्याम रंग रसिया गुलाल उड़ावती, ललिता सखी रस घोरी रे रसिया, ललिता सखी रस घोरी रे रसिया आजू बिरज में, होरी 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 रे रसिया, होरी रे रसिया बर जोरी रे रसिया आजू बिरज में, होरी रे रसिया आजू बिरज में, होरी रे रसिया आजू बिरज में, होरी रे रसिया आजू बिरज में। के लागल हम ही फीडबैक पूछ ले छियै। सब गोटे प्रणाम, हैप्पी होली फेर से। तब कहे लागल ऋतिक, अहाँ बताओ। बड नीक लागल, बड नीक लागल। नीक लागल ना? अब पता चल गेल कि केना बिरज में होली होली खेलायल जाइ छै रसिया के संगे। समझ गेल। अब त ने बिसरबै। नहीं बिसरबै। नहीं। अब देखल जाय कि राधा संग केना होली खेलायल जाइ छै, छै कि नहीं? बिरज में तो रसिया सब बहुत भेलै। हम सब देखल जाय कि राधा संगे केना कान्हा जी अपन होली खेलाय छथिन, तो ओकरा ले एकटा हम सब डांस बनेने छथिन दुनू बच्चा सब जे हम सब पहिने मिलल रहिए उनका सबसे, श्रेयस आ शाश्वत। अहाँ दुनू तैयार छियै तऽ अहाँ दुनू स्टार्ट करू अपन डांस। Over to you. श्रवण जी अहाँ ऑडियो शेयर करियो, अहाँ स्क्रीन शेयर कऽ रहल छियै। फिर से स्क्रीन शेयरिंग चालू हो गया। श्रवण जी अगर अहाँ के कोनो प्रॉब्लम हेतै तऽ हम इम्हर से बजा सकै छी। श्रवण जी आवाज नहीं आबि रहल छै अखनो। अनु म्यूट पर छथिन। हाँ दीदी बुझल कर छथिन 5 मिनट। तऽ दोसर आइटम कऽ दियौ ता तक ओ ठीक कऽ रहल छथिन। नहि कोनो नहि दीदी, कनिटा टाइम दऽ दियौ। अच्छा ठीक छै। जी अनम्यूट तऽ कऽ देलियै, शेयर कऽ रहल छी। अहाँ ऑडियो शेयर करनाइ छै, अगर अहाँ चाहै छी तऽ हम शेयर कऽ दै छी सर। हम इम्हर से बजा दै छी, अहाँ हमर परफॉर्म कऽ दियौ। हाँ जी ठीक छै ओकरा, लेकिन ठीक छै कनि टाइम के अंतर छै, लेकिन कोनो बात नहि। फेर जखन ई सब नमस्कार करथिन अहाँ ओहिमे ओतऽ बंद ऑफ कऽ देबै। ठीक छै, ठीक ओके। मतलब एंड हुआ के बाद नमस्कार करथिन ताहिमे। ठीक। हाँ अब हम की कहते माइक म्यूट कर दी कि अपना आपके? हाँ म्यूट कर दियो, कैमरा ऑन। जी वृंदावन वाले दिन तकिन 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 तक दिन धा दिन तकिन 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 तक दिन धा दिन तकिन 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 तक दिन धा होली है दिन तकिन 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 तक दिन धा होली है तकिन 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 तक दिन धा होली है तकिन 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 दिन धा दिन धा दिन धा। आई है ब्रज के गवालों की टोली, राधा के संग हम तो खेलेंगे होली। मनोहार थोड़ी सी थोड़ी बरजोरी, माने नहीं अरे माने नहीं गोरी, बस में ना आए रे। मुखड़ा छुपाए देखो कैसे लजाए रे, होली के दिन गोरी दिनक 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 दिनक। मन में थोड़ी सी जगह दो, हर शिकायत को भुला दो, प्रेम रंग हमको रंगा दो। थोड़ा सा अबीर ला दो, थोड़ा सा गुलाल ला दो, प्रेम रंग इसको रंगा दो। आई है बरसाने वालों की टोली। बहुत सुंदर दुनू बच्चा के बहुत अहाँके सुंदर एखन शेयर, बहुत बहुत नीक। खूब नीक। अथी वएह करी जूम पर टीवी पर। वेल डन। नहीं, जब हम सब मिथिला वाला सही में वेल डन। मन और कान दुनू प्रफुल्लित भऽ गेलै। अब हम कम्युनिटी नहीं है मिथिला वाला, तो ओकरे सब लोग आइ होली पर। राम के होली दिखेथिन। हाँ सब लोग हम सब अपन अपन बैसल छी, जेकरा सब एक दूसरा के देख रहल छी, लेकिन सब अपन अपन घर में। मिथिलेश भैया म्यूट कऽ लिअ प्लीज, सॉरी। हाँ लाइव दिखा छै सबके, एक एक दूसरा के सब देख रहल छै। मिथिलेश अंकल, मिथिलेश अंकल नमस्ते। फोन पर गप गोर होइ लागै तऽ छी, क्या गप अहाँ होइ छै। छियै कि ओतऽ? मिथिलेश अंकल, मिथिलेश अंकल हमर आवाज जाइए अहाँके पास? आर सब सब ठीक ठाक? हाँ अनु अहाँ कऽ दियौ। गप कऽ लेब। अनुराधा दीदी कनि अहाँ म्यूट कऽ लियौ तऽ सबके, हेलो माँ कनि म्यूट करियौ तऽ सबके। अब हम फेर से कहब ऋतिक के कि ऋतिक अहाँ के तऽ नीक लागबे करत कि होली वर्चुअल होली एना होइ छै कि अहाँ के केकरो औरो के कॉन्वर्सेशन पता चलते कि की की भऽ रहल छै, की की खाना बनले, कतऽ कोन बात भेल, ठीक ना। हम सब सुनै छियै, अहाँ जेना कहलियै कि शीजा आंटी के गाना सुनै छियै कि कियाकि हमर सबके मन तऽ सही में बहुत प्रफुल्लित भऽ गेल छै, तऽ आब हमसब शीजा आंटी के कहै छियै कि उ हमर सबके और मजा के दोगुना के चौगुना कऽ देथिन। Sheeja aunty, over to you now. अहाँ अपना आपके अनम्यूट कऽ लियौ आंटी। कऽ लेलहुँ। बहुत सुन्दर भऽ रहल छै सब प्रोग्राम। और हैप्पी होली सब गोटा के। और हम गायब बहुत जे मिथिला में राम और सीता जी के होली के प्रसंग सबसे बेसी भऽ रहल छै अखन। एहि पूरा प्रोग्राम में देखलियै। अब राधा कृष्ण के दूटा भऽ गेलियै तऽ हम सोचलियै कि आब फेर मिथिला पर चलि जाइ छी और ई मिथिला में राम जी सीता जी के साथ केना होली खेल रहल छथिन सएह हम गायब। I hope सब कोई के पसंद आयत, सब बच्चा सबके भी समझ में एतै। तऽ शुरू कऽ रहल छी। आवाज सुनाई पड़ि रहल अछि? आवाज सुनाई पड़ैया? मिथिला मिथिला में मिथिला में मिथिला में राम खेले होरी, मिथिला में राम खेले होरी, मिथिला में हो खेले होरी, हाँ खेले होरी, हो खेले होरी, हाँ खेले होरी, मिथिला में राम खेले होरी, मिथिला में राम खेले होरी, मिथिला में। किनका के हाथ कनक पिचकारी, किनका के हाथ कनक पिचकारी, किनका के हाथ आबिर झोरी हो, किनका के हाथ आबिर झोरी, मिथिला में राम खेले होरी, मिथिला में राम खेले होरी, मिथिला में हो खेले होरी, हाँ खेले होरी, हो खेले होरी, हाँ खेले होरी, मिथिला में राम खेले होरी, मिथिला में राम खेले होरी, मिथिला में। राम के हाथ कनक पिचकारी, राम के हाथ कनक पिचकारी, सिया जी के हाथ आबिर झोरी, हाँ सिया जी के हाथ आबिर झोरी, मिथिला में राम खेले होरी, मिथिला में राम खेले होरी, मिथिला में हो खेले होरी, हाँ खेले होरी, हो खेले होरी, हाँ खेले होरी, मिथिला में राम खेले होरी, मिथिला में राम खेले होरी, मिथिला में। किनका भीजे किनका भीजे पियर पीताम्बर किनका भीजे कुसुम चुनरी हो किनका भीजे कुसुम चुनरी मिथिला में राम खेले होरी मिथिला में राम खेले होरी मिथिला में हो खेले होरी हाँ खेले होरी हो खेले होरी हाँ खेले होरी मिथिला में राम खेले होरी मिथिला में राम खेले होरी मिथिला में राम के हाजे पियर पीताम्बर राम के भीजे पियर पीताम्बर सिया जी के भीजे कुसुम चुनरी हो सिया जी के भीजे कुसुम चुनरी मिथिला में राम खेले होरी मिथिला में राम खेले होरी मिथिला में हो खेले होरी हाँ खेले होरी हो खेले होरी हाँ खेले होरी मिथिला में राम खेले होरी मिथिला में राम खेले होरी मिथिला में होरी हो होरी हो होरी हो होरी हो मिथिला में राम खेले होरी मिथिला में राम खेले होरी मिथिला में मिथिला में मिथिला में। Thank you. I hope सबको एंजॉय केने have. बहुत नीक शीजा आंटी, बहुत नीक, एकदम बहुत नीक, बहुत नीक, हमरा बहुत नीक लागल। Thank you. बहुत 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 एतेक एतेक मन हमर ई भ गेल ना, एतेक मन खुश भ गेल हमर ई गाना सुन के। बहुत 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 नीक लागल, बहुत नीक लागल सही में। हमरा लागे छै वीडियो अटकल छै नै, हमर वीडियो अटक गेलै हैं। कोई कोई बात नहीं, कोई बात नहीं, वीडियो अटकल छै मन लेकिन हमर प्रफुल्लित या। त एकटा काज करै छी हमसब अखन, मन त प्रफुल्लित छेबे करे, मजो दुगना करै छी। कनि मिथिलेश अंकल के बजबै छियै। मिथिलेश अंकल अहाँ रेडी छियै त हमसब अहाँ के मधुर गीत सुनल जाय। सबके सबसे हैप्पी होली। इमोशन अत्याचार छै, एते सुंदर गाना सबके बाद एहन हमरा सबके मौका दो। टाइमिंग बड़ा अजीब छै, लेकिन हम सब मिथिला में मैथिली वाला कोनो गाना गाबि रहल छी। एकरा बुझू जे रेस्पाइट बुझू होली से बॉलीवुड के एकटा मेडली छै जेकर टॉपिक छै निगाहें और और और, और नजर। तो सब गाना ओही पर छै, एक एक लाइन छै। कनि रेस्पाइट जकाँ कनि एकरा ब्रेक जकाँ बुझियौ होली से शुरू करै छी। निगाहें मिलाने को दिल चाहता है, निगाहें मिलाने को जी चाहता है, दिलो जान लुटाने लूटी चाहता है, उनसे मिली नजर कि मेरे होश उड़ गए, ऐसा हुआ अगर ऐसा हुआ ऐसा हुआ असर, ऐसा हुआ असर कि मेरे होश उड़ गए, जरा नजरों से कह दो जी, निशाना चूक ना जाए, जरा नजरों से कह दो जी। नजर लागी राजा तोरे संगले पे, नजर लागी राजा तोरे बंगले पे, कहीं पे निगाहें कहीं पे निशाना, जीने दो जालिम बनाओ ना दीवाना, नजर से नजरों के दिल से ये बात क्या है, ये राज क्या है, कोई हमें तो बता दे। नजर के सामने जिगर के पास कोई रहता है, वो हो तुम, वो किसी नजर को तेरा इंतजार आज भी है। कहाँ हो तुम कि ये दिल बेकरार आज भी है। Thank you. Selection selection हमर सब रह गेले नहीं। अहाँ के इशारा गलत this रहे, बगल में करा के बदले सामने करल छी अहाँ। नहीं नहीं नहीं, हमर बगल में इएह छै। सिलेक्शन हमर रह गाना सिलेक्शन केहन केहन लागल, सिलेक्शन के पर मार्क्स दिया। सिलेक्शनो और डायरेक्शन सब पे I think 100% छै। और लास्ट मिनट पहुंचेला। आवाज नहीं रहल छै? अरे हम अटक लागे छै आवाज। मिथिलेश बॉस, हां, अहाँ के पूरा कोशिश के बावजूद ई आइटम हिट भ गेलै। वाह, एकरे कहै छै चेस के मुंह, कहीं पे निकला कहीं पे आवाज नहीं। एकदम मिथिलेश जी, एकदम हम विभास के सेकंड करै छियनि। अहूँ से और और हम थर्ड करै छियै कि लास्ट मिनट आबे के बावजूद एतेक बढ़िया बढ़िया गाना गेलखिन दुनू आदमी, दुनू सिलेक्शन त गाना के सिलेक्शन काफी गुड गाना के सुपर। वो हमर प्रॉब्लम नहीं, वो प्रॉब्लम अहाँ सबके अछि। हम तो गायब, अहाँ के जना के ज्ञान लागल। अरे हमरा सबके खूब नीक लागल मिथिलेश अंकल। और हम सब औरो औरो मन हमरा सबके एतेक नीक भ गेल कि कहै छै नाचे के गावे के और मन भ गेल। हैप्पी होली, हैप्पी होली सब चलता है। Super hit Mithilesh ji, super hit. Correct correct Vandana aunty, ये सुपर हिट। हम सब आप दिलीप अंकल के बजबे छियै कियाकि उहो हमरा सबके झुमाबे में काफी कहै छै ना नंबर 1 की उहो से आगू छथिन, सुपरस्टार छथिन। त दिलीप अंकल अहाँ अगर रेडी छियै त हम अहाँ के ऊपर you know I will move on to you. त Dilip uncle, can you give me a thumbs up अगर अहाँ अपन झुमाबे ला रेडी छियै? Okay then, over to you now. Okay, ई जेना अभी मिथिलेश जी कहलखिन कि अते अच्छा गीत सब भेला के बाद तो निश्चित रूप से कनी प्रेशर तो भइए जाइ छै, लेकिन हम कोशिश करब। लेकिन हम शुरू करे से पहले जते पार्टिसिपेंट्स अभी तक केलखिन हैं उनका सबके बहुत बधाई। गजब सब कोई प्रोग्राम देलखिन, सब अतेक सुंदर गेलखिन हैं, बच्चा सब ओते सुंदर डांस केलखिन हैं, शुरुआते अते सुंदर ओ बच्ची केलखिन, तकरा बाद ओ अते मीठ मीठ स्वर सब सुनऽ के मिलल, सही में गजब। आ अहाँ दुनू बच्चा के जे होस्टिंग कर रहल छी, की कहू, मतलब एक तो सबसे पहले मैथिली अहाँ सबके सुनि के बहुत अच्छा लागल, अते मीठ आवाज में अते सुंदर से अहाँ सब बजै छी। लेकिन ओहि के अलावा जते सुंदर से होस्टिंग दुनू कोई कर रहल छी, ओ अनुज जी आ सब कोई के, हम तो हमर तऽ ई पहिलका साल हवे, 6-7 महीना पहले ज्वाइन केली, लेकिन बहुत अच्छा लागि रहल। लेकिन आब हमरो बारी छै तऽ कनी त्रुटि सबके माफी कयल जेतै अगर ठीक से नहीं आयत, लेकिन होपफुली सब कुछ रहते ठीक। शुरू करै छी हैप्पी होली। आवाज आय तऽ कहू। एहिमे कनि डांस सेहो करे के पड़तै, धीरे धीरे अभी 2-3 राउंड गीत गायब जे 5 बीट के रहत तऽ सब कोई डांस करबै। होली के दिन छियै हाथ मिला ले, आ फगुआ के पावन में रंग खेला ले, फिर देख दे। जुनी जइहा हो लाल के ओ रंग द देतो। होरी खेलन जुनी जइहा हो लाल के ओ रंग द देतो। रंग द देतो हो गुलाल द देतो हो अबीर द देतो। रंग द देतो हो गुलाल द देतो हो अबीर द देतो। होरी खेलन जुनी जइहा हो लाल के ओ रंग द देतो। होरी खेलन जुनी जइहा हो लाल के ओ रंग द देतो। होरी खेलन जुनी जइहा हो लाल के ओ रंग द देतो। अब अवध के नारी सबके बारे में कह रहल छी जे कनी कते अहाँ सबके परेशान करत अगर होली खेलऽ जाबू नगरिया में। अवध के नर नारी बड़ा रंग रसिया, बड़ा रंग रसिया हो बड़ा रंग रसिया। अवध के नारी देखो बड़ा रंग रसिया, बड़ा रंग रसिया यो बड़ा रंग रसिया। झुमका पहना के नचे तो हो लाल के ओ रंग द देतो। चूड़ी पहना के नचे तो हो लाल के ओ रंग द देतो। होरी खेलन चुनी जइहा हो लाल के ओ रंग द देतो। होरी खेलन चुनी जइहा हो लाल के ओ रंग द देतो। आवाज आबि रहल अइ? भोजपुर के भोजपुर के नर नारी बड़ा रंग रसिया, बड़ा रंग रसिया यो बड़ा रंग रसिया। भोजपुर के नर नारी बड़ा रंग रसिया, बड़ा रंग रसिया हो बड़ा रंग रसिया। साड़ी पहना के नचे तो हो लाल के ओ रंग द देतो। साया पहना के नचे तो हो लाल के ओ रंग द देतो। होरी खेलन चुनी जइहा हो लाल के ओ रंग द देतो। होरी खेलन चुनी जइहा हो लाल के ओ रंग द देतो। अब अपना मिथिला नगरिया में आबि रहल छी। दिलीप भाई पूरा कटि रहल है, पूरा कटि रहल है। नहिया के धरती मिथिला नगरिया से नहिया के धरती, नहिया के धरती से नहिया के धरती मिथिला नगरिया से नहिया के धरती। बुआ खिया के नचे तो हो लाल के ओ रंग द देतो। पूरी खिया के नचे तो हो लाल के ओ रंग द देतो। होरी खेलन जुनी जइहो हो लाल के ओ रंग द देतो। होरी खेलन जुनी जइहा हो लाल के ओ रंग द देतो। होरी खेलन जुनी जइहा हो लाल के ओ रंग द देतो। रंग द देतो हो गुलाल द देतो हो अबीर द देतो। रंग द देतो हो गुलाल द देतो हो अबीर द देतो। होरी खेलन जुनी जइहा हो लाल के ओ रंग द देतो। होरी खेलन जुनी जइहा हो लाल के ओ रंग द देतो। होरी खेलन जुनी जइहा हो लाल के ओ रंग द देतो। होरी खेलन जुनी जइहा हो लाल। आवाज ठीक छल? पूरा पूरा गाना बहुत बढ़िया रहल, बहुत बढ़िया रहल अंकल। खाली लास्ट में हमरा लागे छै कनी टेक्निकल ग्लिच भ गेलै, त ओ खैर वर्चुअल होली के त इएह एडवांटेज एंड इएह डिसएडवांटेज छै हमरा सबके। लेकिन आवाज आबि रहल अइ? अभी आवाज ठीक है? हाँ। अच्छा, तो अब सबको कनिक उठ के डांस करे के कोशिश करू। दिलीप जी, दिलीप जी, दिलीप जी प्लीज अखन की करै छी अपना सब? पहिले वो अंकल आंटी सबके करनाइ छै किछु, उ सब कह के लास्ट में डांस वाला। हाँ, सह हमहूँ कहे वाला रही अंकल के कि एतेक एतेक धमाकेदार प्रोग्राम रहे कि हमरा त सही में हम त फ्लो में बहि गेलियै। हमरा त लागले चलू डांसे करे छियै, हम जता डांस हो ओता ओता आस्था दास हो। लेकिन बंदरा आंटी अहाँ एकदम ठीक कहलियै। अतः हम सब अहाँ से शुरू केने रहियै ई प्रोग्राम के, अब अहीं पे आबि के खत्म करे ला चाहे छियै। तऽ please it is it is it will be my honour कि अहाँ के मुंह से हम एतेक बढ़िया शब्द सुनिए कि प्रोग्राम के स्टार्ट अहाँ के लिए, तऽ प्रोग्राम के अंतो अहाँ करू। Over to you now. Thank you Aastha बेटा। हम पहिले तऽ मने चाहैत रहियै कि जे अंकल आंटी जे छथिन ओ अपन इंट्रोडक्शन देथिन, लेकिन हमरा लागैए कि एतेक दूर से इंडिया से ओ सब एलखिन फ्लाइट से, तऽ ई नहि देखथिन कि एहिठाम के प्रेसिडेंट सब, हम तऽ अखन करेंट प्रेसिडेंट छी, लेकिन एहिसँ पहिले के एकर निर्माण केलखिन, तऽ ओ प्रेसिडेंट सबके कनि जे हमर भूतपूर्व सब छथिन, तऽ शुरू से माने 2009 से जहिया से प्रेसिडेंट के पोस्ट एलै, तऽ भेल तऽ शुरू रहे 2008 से, लेकिन एक बेर हम रिक्वेस्ट करबै कि ओ सब गोटे अपन वीडियो ऑन कऽ लेथिन, म्यूटे अखन म्यूट पर राखथिन। आ शुरू से जेना डॉक्टर अरुण कुमार झा सदेह जी, फिर डॉक्टर अरुण कुमार झा विदेह जी, फिर डॉक्टर कलाधर झा, डॉक्टर राजीव रंजन दास एंड डॉक्टर वीणा झा, तऽ हुनका ओ सब यदि अपन वीडियो ऑन कऽ लेथिन आ तकर बाद शुरू से एक बेर हैप्पी होली कहि देथिन, पूरा जते देश विदेश से सब जे जुड़ल छथिन आइ देख लेथिन कि हमर सबक प्रेसिडेंट, हम राम भट्ट जी आ मिथिलेश जी के नाम नहि लेलहुँ कियाकि ओ सब बहुत माने एहिमे जुड़ल छथि, लेकिन प्रेसिडेंट पोस्ट नहि लै लए चाहै छथि। आ मिथिलेश जी हमर सबक 10 साल से ट्रेजरर छथि आ पैसा आबे नहि आबे ओकरा राखने रहै छै। हम सबसे पहिले कहबै डॉक्टर अरुण कुमार झा सदेह जी प्लीज अपन वीडियो ऑन कऽ के एक लाइन हैप्पी होली कहि दियौ। सदेह जी अहाँ छी? नहि दीदी, शायद नहि छथिन। अच्छा, लागै छै ओ चलि गेलखिन। तऽ तकर सेकेंड प्रेसिडेंट 2011 से में डॉक्टर अरुण कुमार झा विदेह, कियाकि नाम एके रहे तऽ हम सब एकटा के सदेह कऽ देलियै, एकटा हम सब नहि केलियै, अपने केलथि, विदेह कऽ देलियै। नमस्कार नमस्कार, अहाँ सबके बहुत बहुत स्वागत है और अहाँ सब संगे जते लोक आइ आयल छी सबके स्वागत है। सबसे इंटरेस्टिंग तऽ की भऽ गेल जे कोरोना के चलते एक दिस हाहाकार मचि गेलै, दोसर दिस वर्चुअल भऽ गेलहुँ। तऽ ई पहिल बेर हमसब ई होली कऽ रहल छी एक्चुअल में वर्चुअल। ताहि दुआरे ई जे अनुराधा आ प्लस वंदना सब गोटे मिलके जे ई केलथि है, ई बहुत इंटरेस्टिंग भऽ गेलैए। ताहि दुआरे अहाँ सब जे छै से हिस्ट्री बना देलियै ये, ताहि दुआरे आशा है जे अहाँ सब फेर बादो में एकरा देखब। आगू बढ़ू वंदना, thank you. आब हम डॉक्टर कलाधर झा जी से रिक्वेस्ट करबै, अहाँके वीडियो नहि देख रहल छी कलाधर जी। दीदी ओहो नहि छथिन, जा चलि गेलखिन ओहो, तऽ कोनो बात नहि। डॉक्टर अरुण झा जी और डॉक्टर कलाधर जी झा जी के तरफ से अहाँ सबके बहुत बहुत होली मुबारक। आब हम राजीव भैया, डॉक्टर राजीव रंजन दास भैया से कहबै कि ओहो 2 लाइन कहथिन। सब गोटे के बहुत बहुत प्रणाम आ सब गोटे के होली के बहुत बहुत शुभकामना। आइ बड्ड नीक लागल अहाँ सब जे आइ केलहुँ, हम कहब जे अहाँ सब इतिहास बनेलहुँ और एहिसँ हमरा सबके मनोबल बढ़ल, हमरा सबके उत्साह बढ़ल आ हमरा सबके संस्था के शक्ति भेटल। हमरा पूरा उम्मीद अछि जे हमसब मिल के एहि संस्था के आगाँ बढ़ेबै आ जे लक्ष्य हमसब प्राप्त करऽ चाहै छी ताहिमे से हमसब प्राप्त करब। अहाँ सबके बहुत बहुत शुभकामना आ बहुत बहुत धन्यवाद ई काज करऽ के लेल। प्रणाम। आ हमरा से जस्ट पहिले जे प्रेसिडेंट छला डॉक्टर वीणा झा, हुनकर वीडियो हम नहि देख रहल छी। सब गोटे के प्रणाम। हम काज पर छी एखन, हमर वैक्सीनेशन कैंपेन चलि रहल है। I am really sorry. तऽ हमरा तरफ से अहाँ सबके बहुत बहुत होली के शुभकामना। Thank you Veena ji. Ram Bhatt ji नहि माने ओ अपन चेहरा नहि देखा सकै छथिन, ओ हमर सेवा में छथि गाड़ी में। अच्छा कोनो बात नहीं, लगाओ वैक्सीन सबके। हाँ आ हम तऽ छेबे करी, अहाँ सब जानते छियै कते लाउड छी। आब अंकल पवन कुमार झा जी से चचा जी के आ चाची अर्चना झा जी के कहबै, हुनका सबसे गुजारिश करबै कि प्लीज पहिले अपन कनिक इंट्रोडक्शन दऽ दिअ आ कहि दियौ कि अहाँके ई मिथिला कल्चरल सोसाइटी यूके के प्रोग्राम केहन लागल। जी जी जी, हमर नाम पवन कुमार झा भेल और हम बेसिकली टेक्निकल में छी, इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग केने छी 1985 से MIT Muzaffarpur से, और हमर गाम मधुबनी डिस्ट्रिक्ट में बाथ गाम छै, मधेपुर थाना के अंतर्गत ओतऽ हमर गाम भेल। और हम करीब 30 साल से सर्विस में छी, रिलायंस इंडस्ट्रीज, गोयनका ग्रुप, थाईलैंड में रहलहुँ और एखन हम आदित्य बिरला ग्रुप में एज ए जनरल मैनेजर कार्यरत छी। यह हमर परिचय भेल। सबसे पैघ हमर बचिया सोनम छी और कुणाल जी छथि जमाय, ताहिसँ छोट बच्चा अछि ओ डॉक्टर छथि, ओ रिलायंस बम्बइए में छथि, आ छोट एक बेटी अछि ओहो इंजीनियरिंग कऽ के जॉब में छथि। तीनू बच्चा सेटल छथि, सेल्फ डिपेंडेंट भऽ गेल छथि। ई हमर धर्मपत्नी अर्चना झा, हिनके सबटा हिनके हिनके बहुत बड़ा हाथ छनि जे तीनू बच्चा बढ़िआँ। तऽ हम तऽ जॉब वाला के बुझिते छियै, हिनकर काफी ओहि समय के ग्रेजुएट छथि पॉलिटिकल साइंस से। चाची चाची के कनि अपने आवाज सुनाबे पड़तै। ई तऽ गाना गाना सेहो एकटा एक लाइन गेती, एक लाइन ई होली के। हमर परिचय तऽ बुझि गेलियै सबटा, तऽ एहिसँ विशेष कहै के जरूरत नहि। हम हिनकर कनिया छियै ने, बगल में छियै। आइ होली है, नीक लागल, बहुत नीक लागल अहाँ सबके प्रोग्राम, पहिलुक बेर देखे के एना मौका भेटल, बहुत सुंदर लागल। खास कऽ अहाँके नाम हम सुनैत रही पहिनो, देखैत रही फेसबुक पर या मिथिला के क्लास अपना सभक जे मैथिली वाला तहियो में एना देखने नहीं रही। बहुत नीक लागल, बहुत नीक लागल अहाँ सबके प्रोग्राम, बहुत एतो अहाँ सब मिथिला के कायम रखने छी। Thank you. नहीं, हमरा हमरा खींचे वाला मिथिलाक्षर में हमर भैया डॉक्टर राजीव रंजन दास चंदा कतौ छथिन, चंदा झा ई सब छथि, शरद जी छथि, ई सब पकड़ पकड़ के खींचलथि, लेकिन हाँ मने हमरा बहुत नीक लागि रहल ये। लैंग्वेज के बड़ पैघ अपना सब मिथिला के तऽ बहुत बेसी अथी छै। जी जी, अहाँ एक लाइन गीत गाबै वाला रहियै अर्चना जी? ओहिना जस्ट गुनगुना दै छी, एतेक तऽ नहि, हमहूँ बहुत दूर छी मिथिला से, लेकिन जी जी छोट सनक ओहिना के होली के दुल्हन गुनगुना दै छी बस। होली का संग खेल खेलब रंग अबीर, होली का संग खेल खेलब रंग अबीर, किनका के हाथ कनक पिचकारी, किनका के हाथ अबीर, किनका के हाथ अबीर, होली का संग खेल खेलब रंग अबीर, कृष्ण के हाथ कनक पिचकारी, राधा के हाथ अबीर, राधा के हाथ अबीर, होली का संग खेलब खेलब रंग अबीर, होली का संग खेलब खेलब रंग अबीर। बस दुलार। वाह, धन्यवाद धन्यवाद, बहुत बहुत सुंदर। आइ तऽ प्रोग्राम अपन सबक 5 बजे तक छै, तऽ हम कोशिश करै छी बहुत जल्दी सबके धन्यवाद दऽ दी, आ तकर बाद यदि लाइव नहि भी रहत तऽ जूम कहीं सब आदमी, बहुत आदमी ज्वाइन केलहुँ अहाँ सब, हम सब नहि देख सकलहुँ सबक चेहरा, तऽ प्लीज जरूर अपना सब अहाँ सब वीडियो पर आयब, कनी के देखाब अपन चेहरा आ कनी एंजॉय करब टुगेदर, कियाकि दिलीप जी हमरा सबके बहुत डांस करेता, तऽ हम सब तैयार छी। जी वंदना जी, विवाह छथि हुनका से बिना गाना केना अहाँ नहि हुनका से गेबनि एकटा? एकदम एकदम सही। कहाँ छथिन विभास भैया? हम कतौ रहे तऽ जरूर हो, हम तऽ देखली लेकिन विभास भैया, भैया भैया म्यूट में छी अहाँ। हाँ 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 हाँ, एकटा झुमा झुमा दियौ। अरे एते झुमलिए, आब हमारे में जरूरत नहीं छै। नहीं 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 नहीं, एथियो सोचलो नहीं छियै ना, नहीं एते बढ़िया भेलै, भेबे केलै ना। अच्छा अच्छा ठीक छै भैया। राजीव भैया अहाँ? हाँ नहीं बस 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 आई के। अच्छा राजीव जी, राजीव जी एकदम बस बस नहीं करियो। अहाँ के जे आइ देखलो हम हरियरका रंग में, तऽ हमरा की बुझायल जे अहाँ भांग पी लेने छी, किया तऽ गाम पर से होली में हरियरका रंग लगा के भांग पीने वाला होइ छै। तो एकटा गीत अहाँ गाबि दियौ वंदना के स्पेशल रिक्वेस्ट पर। आइ आइ एतेक सुंदर सुंदर गीत सब सुनला के बाद आइ रह दियौ, फेर कोनो दोसर अवसर पर। आ नहीं तो इहो कह सकै छियै कि राजीव भैया विभास भैया मिल के गाबि दियौ जोगीरा सारा रा, ओ तऽ आर बढ़िया भऽ जेतै। निकल जाइ फेर कोनो दिन। अच्छा अच्छा ठीक छै। तऽ सबसे पहिले आब thank you के समय आबि गेल है। बिना अपन पूरा मिथिला परिवार के, चाहे देश में हुए चाहे विदेश में हुए, बिना हुनकर ई माने हम सब अपन कला मिथिला कल्चरल सोसाइटी यूके के ई प्रोग्राम के कोनो अर्थ नहीं रहती। एहि दुआरे सबसे पहिले तऽ हुनका सबके धन्यवाद दै छी कि अहाँ सब जुड़लहुँ, अहाँ सब एहि प्रोग्राम के और नीक बनेलहुँ। हाँ, आ फिर हम सबसे पहिले बाबूजी के हम कहने रहिए, बाबूजी एहि मिथिला कल्चरल सोसाइटी यूके के स्तंभ छथिन आ हुनकर आशीर्वाद हरदम हमर सबके संग रहै छै। आइ माने ओ हरदम जखन मिथिला कल्चरल सोसाइटी यूके के एजीएम होइ छै तऽ एकटा भगवती के गीत गाबै छथिन। तऽ आइ चूँकि होली रहे तऽ आइ होली के रंग बरसे गाबि के झुमा देलखिन। तऽ इएह देखाबै छै कि मिथिला कल्चरल सोसाइटी के लोक सब कतेक वर्सेटाइल छथिन, कोनो एज मैटर नहि करै छै। ओ भगवती के गीत से लऽ के माने अहाँ के रंग बरसे तक गाबि सकै छथिन। दोसर साल देखबै बाबूजी के डांस भी एहि पर। लेकिन हम ई प्रोग्राम नहि भऽ सकतियै यदि अपन joint secretary Mithila cultural society UK के ज्वाइंट सेक्रेटरी श्रीमती अनुराधा झा आ हुनकर फैमिली माने रितेश झा जी आ खुशी जे फ्लायर बनेलक आ मिष्ठी जे डांस देखेलक, ओ सब नहि जिम्मेदारी लेतिथिन तऽ एतेक नीक प्रोग्राम अपना सब नहि ई चुकि जेतौ हमसब। आ कहबे केलहुँ रहे कि अखन अनुराधा जी के परिस्थिति होम सर्कमस्टांसेज कनि दुखद छै, तकर बादो ओ ई जिम्मेदारी लेल तैयार भऽ गेलै। तऽ एहि लेल हम हुनका बहुत बहुत धन्यवाद दै छियै और आशीर्वाद दै छियै कि एहिना आगू बढ़ाबैत रहै मिथिला कल्चरल सोसाइटी यूके के। हमर सबक एग्जीक्यूटिव कमिटी मेंबर्स आ मिथिला परिवार के लोक, अहाँ सब देखबे के लिए कतेक कलाकार छथिन। ई कलाकार अहाँ के उ जे टिप ऑफ आइसबर्ग जे छै से छी। जस्ट अहाँ अखन एक रत्ती देखलहुँ हेँ, अहाँ जखन जायब बेस में तऽ देखबै कि माने भंडार छै। अखन बच्चा सबके तऽ अहाँ सब देखैत हेबै, उ मेन अथी फेसबुक कमिटी जे हरदम राखैत रहै छै बच्चा सबके, उस देखते हेबै। लेकिन आइ के एंकरिंग पहिलुक बेर ऋतिक एलथि। ऋतिक हमर बेटा माने पड़ोसी छथि, पिंकी झा आ शैलेंद्र झा जी के बेटा, फर्स्ट टाइम एलथि आ एतेक नीक से एंकरिंग केलथि। ओहि लेल बहुत बहुत माने की कहिए आशीर्वाद आ धन्यवाद। आ डॉक्टर आस्था दास, हुनका के नहि जानै छथिन, ओ पटाखा फुलझड़ी जे भी कहियौ सब छथिन। डांस कहियौ, गाना कहियौ, कोनो भी माने प्रोग्राम में तैयारो नहि छथिन तो तखनो परफॉर्म कऽ दै छथिन। तऽ दुनू आदमी के हृदय से धन्यवाद आ बहुत बहुत आशीर्वाद। डांस के लेल हम तऽ ओकरा लौंगिये मिर्ची कहै छियै, मिष्ठी अरिका झा छथिन। तऽ डांस के लेल मिष्ठी, अनुप्रिया, डॉक्टर अनुप्रिया दास एतेक व्यस्त जिंदगी में भी ओ आस्था के साथ मिलके डांस केलथि। आ पहिलुक बेर श्रवण झा जी के लड़का दुनू, हमरा तऽ ट्विंस लागै छै लेकिन नहि पता ये ट्विंस छथिन, श्रेयास जी आ शाश्वत जी, दुनू बच्चा जे डांस केलथि ओ होली पर राधा के संगे, हमरा लागैत रहे एकटा मिष्ठी बीच में चलि जैतियै तऽ राधो भऽ जैतियै, लेकिन अपना सबके फेस टू फेस नहि अछि। शाश्वत बेटा आ श्रेयास बेटा, बहुत बहुत आशीर्वाद, अहाँ सब बहुत नीक केलहुँ। आ सुस्मिता जी आ श्रवण जी, अहूँ सब बहुत बड़का कलाकार छी, तऽ अहूँ सबके आगू हमसब एजीएम में देखब। सॉन्ग्स में अहाँके एतेक बढ़िया बढ़िया सिंगर सब रहैत, हमरा तऽ किनको विषय में बाजनाइ माने की कहू, जेना कहै छै ने लोक सूरज के दिया देखेनाइ, तहिना भऽ गेलै। तऽ ओहिमे अहाँके शांति जी, शशिकांत जी, शैलेश जी, ऋतिक एंड प्रियांशु के गीत मेडली, सुप्रिया मिश्रा, माला जी, रीता भाभी, सृजा सृजा, दिलीप जी, ई सब जे माने एतेक नीक गेलथि की कहू, भौजी, राधा, साली सब याद करा देलथि, माने दिल झूमि गेल रियली। माने हमरा तऽ लागैत रहे कि रुकबे नहि करे, सुनते रही सुनते रही, लेकिन समय के सबके खाना पकेनाइ छै, खेनाइ छै, ओते ओते पकवान प्रियंका और शांति जी और पिंकी जी और सब देखा देलखिन, हमरा तऽ भूख लागि गेल। आ कर्ण जी हमर हस्बैंड आबैत हेथिन लीड से तऽ हमरो बनाबे पड़त किछो, एहि दुआरे हम माने हिनका सबके बहुत बहुत धन्यवाद दै छियै। पोयम लेल ओ छोट सनक बच्चा देवांश झा जी, उनकर पोयम हमसब बहुत सुनै छी, हरदम सुनै छी, लेकिन एहि बेर जे ओ मैथिली में एतेक नीक से ओ बाजलथि, माने हम की कहिए देवांश बच्चा, अहाँके बहुत आशीर्वाद ये। आ अहाँ से बेसी आशीर्वाद हमरा अहाँके माँ चंदा जी लेल अछि। ओ हमर सबक आर जे चंदा झा, जे कि एतऽ से लऽ के दुर्वाक्षत तक आ पूरा इंडिया और इंग्लैंड यूके सब जगह माने अपन मिथिला कल्चरल सोसाइटी यूके के आगू बढ़ा रहल छै, तिनका हम बहुत आशीर्वाद देबै। देवाचल जी के तऽ हम कमे देखै छियै, ओ ट्रेजरर भी ओहो छथिन, लेकिन देव अहाँ चंदा बौआ के बहुत नीक अथी दऽ रहल छियै, शिक्षा दऽ रहल छियै। Thank you so much. Instrument पर ईशान के फ्लूट सुनलियै अपना सब ने, ओ माने होली के फ्लूट, तऽ ईशान के ओ माने इंस्ट्रूमेंट कतऽ से एलै हन? अहाँ देखलियै हुनकर बाबूजी दिलीप जी तबला बजाबैत, हुनकर कनिया सुप्रिया माने दिलीप जी के कनिया आ ईशान जी के माँ सुप्रिया, ओ खाली गाबिते नहि रहैत, ओ हारमोनियम भी बजाबैत रहैत। तऽ ओ तऽ माने कहियो ने कला से भरपूर फैमिली छथिन। तऽ तीनों आदमी के नतमस्तक छी हमसब एकदम। आ और इंस्ट्रूमेंट में हम प्रिया ई जे मेडली माने मैश अप जे गाना गेलथि दुनू भाय ऋतिक और प्रियांशु। प्रियांशु अहाँके मजीरा तऽ माने हमरो नहि बुझल रहे आस्था, हम अहीं से सीखलो मजीरा, लेकिन ओ गिटार गिटार एतेक नीक बजेलथि। हम दुनू भाय के बहुत बहुत आशीर्वाद दै छियै आ एकटा और भी सलाह दै छियै, प्लीज अपन माँ बाबूजी के कहियो ओते नीक खाना बनेलथि हमर गार्डन में राखि देता। हम इंतजार करै छी। जतेक प्रेसिडेंट हमरा से पहिले छलथि ओ सब जे होली के माने सबके शुभकामना देलखिन आ हमरा जे सिखेलथि ओहि लेल हम तहे दिल से हुनकर सबक शुक्रगुजार छी और धन्यवाद छै। आ माने कुणाल जी के सास ससुर, सोनम जी के बाबूजी या माँ, उ हमर चाचा और चाची दुनू के नतमस्तक छी। अहाँ सब आबि के हमरा सबके माने की कहू चारि चांद लगा देलियै प्रोग्राम में। एहि दुआरे आब हम माने विदा लै छी आ बैक टू हम दिलीप जी के या आस्था के या माने जे भी अहाँ सब लै चाहे छी हम हैंड ओवर करै छी, प्लीज। Thank you. बहुत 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 thank you Mandana aunty, एतेक बढ़िया क्लोजिंग स्पीच देला। Thank you, thanks to you for being the president and you know always supporting all of us. समाप्त करै छी। तऽ ई प्रोग्राम एक बेर अहाँ शेयर कऽ देबै बाद में सबके आस्था, ई सरप्राइज रहे, अहाँ बहुत नीक अहाँ सब बनेलहुँ, बहुत सुंदर ये। चलू thank you, thank you so much. Hrithik अहाँ के किछु कहवा के या? ये अपॉर्चुनिटी के लिए मैं सबको thank करना चाहता हूँ। मैं कभी मैथिली सोसाइटी से पहले मेला मतलब ऐसे मिला जुला नहीं था, फाइनली किसी तरीके से मैं पार्टिसिपेट कर पाया। Thank you. और हम जेना वंदना आंटी अहाँ कहलिए, हम स्पेशल thanks देला चाहे छी अनुराधा दीदी के और हम अनुराधा दीदी के हस्बैंड यानी कि हमर जिया जी के, जे कि बैकग्राउंड IT support रहथिन, उनको हम देवाला चाहे छियै, कियाकि बैकग्राउंड में जे जे आदमी होइ छै ओकरे वजह से हम सब फ्रंट लाइन वर्कर्स काज करै छियै। सो हम सबके बहुत बहुत धन्यवाद दै छियै, बहुत बहुत हम कृतज्ञ छियै कि हमरा ई मौका भेटल। और सबके happy Holi once again. And Anuradha दीदी अब I think it is your turn to speak. नहीं, अब दिलीप जी के फिर से बजा लियो, फिर से अपना सब वो होली के मूड में आबि जाइ छियै। सॉरी सॉरी, एक बेर उ हम मिस कऽ गेलहुँ मिथिलेश जी आ अथी उ लिस्ट में नहीं रहैत, एहि दुआरे मिथिलेश जी आ सीमा जी अहाँ सब दिल झुमा देलहुँ। आ की कहू माने कि मिथिला कल्चरल सोसाइटी यूके के अहाँ सब मार्गदर्शक भी छी आ हमरो मार्गदर्शन करै छी, बहुत नीक लागल अहाँ दुनू आदमी के, रियली दिल से thanks. और आब हम बैक टू लीला। लीला मौसी हमर मम्मी इंट्रोड्यूस करेलथि रहे लीला मौसी से, हम सब पहिलुक बेर हुनका देखलहुँ आ बीच बीच में जे हुनकर हंसी रहे आ टोन रहे बड़ी नीक लागल हमरा सबके। अहाँके गोर लागै छी एकदम, thank you. तब दिलीप अंकल अगर अहाँ रेडी छियै तऽ हम सब झूमे ला रेडी छियै, अहाँ झुमावे ला रेडी छियै तऽ हम सब झूमे ला रेडी छियै। के सब डांस करता? सब सब गोटे। चलू शुरू भ जाओ। केओ लेने है पिचकारी, केओ लेने अबीर घोरी, सब केओ एक दोसर संग खेले देखो मस्ती में होरी, सब केओ एक दोसर संग खेले देखो मस्ती में होरी। हम डांस में देख रहा हूँ तुमको। मतलब मैथिली गीत सब सेहो घुमावे वाला होइ छै। मिथिला के नर नारी देखो खेले होली उमंग में, भौजी खेले जीजा साली के संग में, मिथिला के नर नारी देखो खेले होली उमंग में, गीत गबै फगुआ के सब बना के एक टोली, गीत गबै फगुआ के सब बना के एक टोली, सब केओ एक दोसर संग खेले देखो मस्ती में होली, सब केओ एक दोसर संग खेले देखो मस्ती में होली। पिचकारी, एक दोसर संग खेले, देखो मस्ती में झोरी। जोगिरा सारा रा।